वैभव सूर्यवंशी समस्तीपुरसँ अबै छथिन आओर पूरा विश्व क्रिकेटमे अपन आईपीएलमे नाम पूरा ऊँचा कऽ रहल छथिन। लेकिन एकटा आओर प्लेयर छै जे समस्तीपुरसँ अबै छै, ओकर नाम छै अनुकूल रॉय, जे ऑलमोस्ट कलकत्ता काल्हि जिता देने छलै। 4 ओवरमे 32 रन दऽ कऽ 2 विकेट लेने छलै। अनुकूल रॉयके बारेमे बता दी, ओ समस्तीपुरसँ आबै छथिन, रोसड़ा प्रखंडके भिरहा गामके निवासी छथिन। ओ झारखण्डसँ अपन पूरा लिस्ट ए क्रिकेट खेलेलखिन, रणजी ओतहिएसँ खेलेलखिन। एहिबेर सैयद मुश्ताक अली टूर्नामेंटमे मैन ऑफ the series छलखिन। बहुत बड़का बात छै। ओहिमे पूरा इंडियाके टीम रहै छै, हरेक स्टेटके रहै छै आओर ओहिमे सब समझियौ कि 18टा विकेट आओर 300सँ ऊपर रन मारने छलखिन। एहिबेर कलकत्ता हुनका रेगुलर मैचेज खेला रहल छै, तऽ ई तऽ मतलब बुझियौ कि बहुत बहुत ही एकटा खुशीके बात जे अपन मिथिला, अपन बिहारसँ अलग अलग टैलेंट सब आबि रहल छै। आ समस्तीपुर तऽ बहुत ज्यादा, मतलब पहिले वैभव सूर्यवंशी, अनुकूल रॉय, आब ओना अनुकूल रॉय पहिलेसँ खेला रहल छथि वैभव सूर्यवंशीसँ। एकटा आओर प्लेयर जे छै कलकत्ता नाइट राइडर्समे जे छै, ओ मतलब मैथिल छथिन, बिहारी छथिन, ओ छथिन पप्पू यादव जीके बेटा सार्थक रंजन जी। तऽ यदि अहाँ बिहारसँ छी आओर मैथिल छी तऽ वीडियो जरूर शेयर करब। अनुकूल रॉयके बहुत बहुत शुभकामना। एहिबेर करीब लऽ गेलखिन आओर अगला मैच जरूर जिता देथिन।